से एखन तऽ चुनावके पूरा प्रचार नहि भेलै छै। जब भी प्रचार भए जेतै तऽ तबे तऽ चुनावके। नहि, उम्मीदवार सब ई नहि कहै छै कि हम उठबै, नहि हम उठबै, ई सब? हँ, पार्टी पार्टीके चर्चा। हँ, उठ बोलै छै कि तऽ ये उठबै उठबै। क्या क्या सब तऽ बैठी गेलै एगो चुनावमे, क्या आदमी छै। आ चुनाव हेतै तऽ अहाँ कोन पार्टीके वोट देबै? हमरा छै भोटके एखन कोनो निर्णय नहि भेलै। जे नीक उम्मीदवार निर्णय हेतै, नहि, जे नीक पार्टी रहतै ओ ओकरा पार्टीके देबै। की बुझाइ छै, चुनाव कतेक जरूरी छै? चुनाव होना चाही, नहि होना चाही, की लागै छै अहाँके? चुनाव तऽ भेबे करतै, चुनाव तऽ होबे पड़तै, नहि? हँ, होबे करतै। जरूरी छै? हँ। की हेतै चुनाव भेलाके बाद? चुनाव होने से वएह कि कोइ टानै छै कोइ पार्टी, कोइ टानै छै कोनो पार्टी, कोइ टानै छै कोनो पार्टी। आब कोन पार्टीमे मने 10 जनाके बढ़िआँ हेतै। चुनावके जरूरी छै? जरूरी जरूरी छै तब ओकरा से जरूरी छै, हमरा से कोन जरूरी छै? नेता के जे सब उठै छै ओकरा से जरूरी छै। चुनाव हेतै तऽ जनताके फायदा नहि हेतै? की बुझाइ अहाँके? हँ। चुनाव हेतै ने तऽ जनताके फायदा हेतै कि नहि हेतै? फायदा कोनो नहि। कथी लए? क्यों फायदा हेतै? फायदा हेतै, हमर हमर से काम के बढ़िआँ ढङ्गसँ कहिए नहि दै छै, हमरा से देखभाल करबे नहि करै छै। बड़का बड़का सब पार्टी मिलाके कए लेलकै, बस गुपचुप।